हेलो फ्रेंड्स, केना छी अपने सब? अपने सबक बीच हम लगा आयल छी नया ब्लॉग वीडियो और हम सब अभी आ गेल छी वीडियो सॉन्ग रोस्ट करऽ, जेकि सिंगर प्रिंस प्रिया के जी के गाना छै, तऽ ओकरे सॉन्ग रोस्ट करऽ हम सब आ गेल छी। देखै छी यहाँ से हमर हम से और हमर फ्रेंड, बहुत दिन के बाद हम सब आइ वीडियो बनाबऽ एलियै और हमरा सबके नया वीडियोज जेकि टिकटॉक पर रोस्ट पार्ट 2 अहाँ सबके वीडियोज आ गेल छै, तऽ अपने सब जाउ और चैनल पर क्लिक करू। डिस्क्रिप्शन अहाँ सबके चैनल के लिंक भेट जायत, जाय ओहि लिंक कॉपी कऽ के और वीडियो देख सकै छी। और आ देखला के बाद शेयर सब्सक्राइब जरूर कर देबै। और अपने सबक भी और हम सब हंसी मजाक कुछ वीडियो सब वो सब चलो अहाँ सबके देखाबै छी, आ बीच में देखबैत रहबै आगे और अपने सब वीडियो में बनल रहब। चलो गाड़ी वीडियो शुरू करै छी। रे रे बुझ तो कारण तोरा कोन एंगल से लगी छोड़ के पेरने रे? रेडी रेडी। हाँ। ए ले ले सर। हाँ हाँ रे उ लिपस्टिक लगाओ। ले ले कर स्टार्ट सर, घोंच सर ना। बगला। हाँ, बगल। रेडी। हाँ, चिकर इसको ए ना चिकर आ ये कर। रे बकलोल छोरा, तोरा कोन एंगल से देखल में लगी हो कि उ रापचिक माल तोरा लगी हो देखे में काचे हैं? दूसरा कर, दूसरा कर, दूसरा। नहीं नहीं, लड़क में लगा में झूल में लगा में हिला ले लेना, हिला तोरा कर और कर ले करियो। हां। सामने नागिन नागिन ले ले।